प्रणाम, हम छी सुजीत कुमार झा। बालेन सरकार बनलाक बाद सरकारी कार्यालय सबमे सुधार हेतै तकर अपेक्षा कयल गेल छल। बहुतो गोटे हमरा सबसँ सेहो पूछैत अछि कि सुधार भेलै कि नहि। हम कहलियै आब एखने केना कहल जा सकैत अछि, मुदा लोकके उत्सुकता अछि जे एहि कार्यालयमे अहिना पैसा लै छै कि ओहि कार्यालयमे लैते छै। खास कऽ मालपोत, नापी, जिला प्रशासन कार्यालय, जिला प्रहरी कार्यालय, यातायात कार्यालय, एहि सबमे जे दैनिक उपभोक्ता सब खास कऽ सेवाग्राही सब जे जाइ छै हुनकर सबके की अवस्था अछि। आ यातायात कार्यालयमे तऽ पहिने बहुत होइ छल, एखन की अवस्था अछि? तऽ एक गोटे जे जितेन्द्र झा कहि कऽ छथि, ओ प्राध्यापक सेहो छथि आ लम्बा समय धरि पत्रकारितामे रहि चुकल छथि। ओ एकटा सामाजिक सञ्जालमे एकटा स्टेटस लिखने छथि, तऽ हुनके बात अपने सब लग पढ़ि दी। मोटरसाइकिलक लाइसेंस लेबऽके अछि तऽ 12,500। नया सरकार बनलाक बाद ई रेट कायमे रहल। धनुषा यातायात कार्यालयमे जनकपुरक मुजेलियामे ट्रायल सेंटर बाहर चैत 17 गते ट्रायल फेल भेल सबके पास कराबऽके लेल एक गोटे युवा कहै छलथि, रिजल्ट एखने एतै, ढौआ लऽ कऽ यातायात कार्यालय आबि जाउ। ट्रायलके नतीजा मने करीब करीब एखने एतै आ पैसा लऽ कऽ चलि आउ। ट्रायल दऽ कऽ निकलिते हम पुछलियै कतऽ भेटत अहाँसँ? ओ कहलथि, या कतऽ अहाँसँ भेटब? तऽ ओ कहलथि जे कार्यालयके आगाँ हमर दोकान अछि, ओतहि भेटू। दोसर सेहो सेटिंग पता लागल। नियम अनुसार ट्रायल बीतीमे एक गोटे एक बेर ट्रायल दऽ सकैत अछि। सेटिंग मिललाके बाद एके दिनमे 3 बेर सेहो ट्रायल दऽ सकैत अछि। एके दिनमे 3 बेर धरि ट्रायल देल एक युवक सुनौलनि। सीसीटीवी मे वीडियो से अनुसंधान कयल जाय तऽ सहजे पता लगा सकैत अछि। कर्मचारी आ बिचौलिया मिलसँ मिलोमतोसँ मिललासँ फेल भेल के सेहो पास करायल जाइत अछि। यथार्थ कार्यालय धनुषाक फेसबुक पेजमे लिखित परीक्षाक नतीजा अबैत अछि, मुदा ट्रायलमे पास भेल के नतीजा ओ फेसबुकमे नहि राखल जाइत अछि। किया? किया तऽ ट्रायलक नतीजा फेसबुक मार्फत सार्वजनिक कयलासँ सेटिंगके सब किछु पता लागि सकैत अछि। फाइल भेल के पास कयल गेल प्रमाण बाहर आबि सकैत अछि। यातायात जेहन जे अवस्था अछि, हरेक काजक लेल दर रेट फिक्स रहल सरकारी कार्यालय कमे हैत। मोटरसाइकिलक ट्रायल पास करौला बापत 12,500 आ car, jeep, tempo, auto rickshaw आ चार्ज तोकल गेल अछि। अनुभव वाला व्यक्ति सब किछु एहने सुनबैत अछि। आ कहके मतलब यातायात कार्यालयमे जे सुधार होबक चाही से नहि सुधार भऽ रहल। जितेन्द्र झा जी सामाजिक सञ्जालमे ओ जे लिखने छथि, हुनकर स्टेटससँ बुझल जा सकैत अछि। आ जनकपुरमे एहि प्रकारके घटना भऽ रहल अछि। कनि दिन पहिने गुठी संस्थानमे सेहो एकटा लापरवाहिए जकाँ देखल गेल छल, लेकिन एहिमे सुधार नहि भऽ रहल अछि। जे स्थिति काठमाण्डूमे भऽ रहल अछि या आओर जगह सब भऽ रहल अछि, जनकपुरमे किया नहि सुधार भऽ रहल अछि, ई एकटा चर्चाके विषय अछि, उत्सुकताके विषय अछि। जनकपुरके प्रशासन एहिपर किया नहि ध्यान दऽ पाबि रहल अछि? कि ई नेपाल भीतरमे अछि कि नहि? एक बेर सोचऽ पड़तै सबके।